एक्सक्लूसिव शोरूम, पहिल शोरूम छै जॉकी के छै अहाँके ई एक्सक्लूसिव स्टोर। और ई अहाँके मधुबनी वॉटसन स्कूलसँ आगू जे अहाँ मधुबनी मेडिकल कॉलेज या सकरी तरफ जेबै, ओहि रोडमे छै रोड। ई पहिल एक्सक्लूसिव स्टोर जॉकी के छै। एक्सक्लूसिव स्टोर जे छै से मधुबनी जिलामे पहिल। पहिल है। जॉकी के जे पूरा डिटेल छै, जतऽसँ जॉकी शुरू भेल रहै 1876 ईस्वीसँ लऽ कऽ अखन तक 2026 तक, पूरा एहिमे देल गेल छै। अहाँ अपना मुँहसँ बतैयौ जे किया एक्सक्लूसिव स्टोर आओर नॉर्मल स्टोरमे की डिफरेंस छै? बहुत कुछ अहाँके बता रहल छी। हमरा एहिठाम अहाँके प्लस तऽ सारा रेंज भेट जेतै, जतेक भी रेंज जॉकीके आबै छै, वोमेन्स, मेन्स, किड्स आइटम, सारा रेंज भेटतै प्रॉपर जे तऽ इनका लग टी शर्ट लए बेसिकली आयल छी। वला अहाँके जिम वेयर के लेल। हँ, जे मतलब स्पोर्ट्स वेयर जे किछो। जिम जे छै से अक्सर जिम, रनिंग, ई सबके लेल ई बिल्कुल स्पोर्ट्स वेयर। सेम अहाँके एकर लोअर भी भेट जेतै हमरा। एकर लोअरो अहाँके स्पोर्ट्स वेयर में दऽ देबै अहाँ। ई जिम लए तऽ हम लेबे करब ई एकटा। रेगुलर यूज के लेल जे छै से कॉटन में हमरा पास में कलर ऑप्शन, एकर रेंज काफी भेटत अहाँके, 10टा कलर भेटत लगभग। फुल बाजू के जे भेट जेतै, हाफ में लेबै हाफो भेट जेतै। अवेलेबल छै, जेना हाफ में अवेलेबल छै। देखियौ, ई बहुत सुन्दर कलर है। देखियौ, प्लस इसमे एयर पासिंग सेहो छै। अहाँ देखबै यदि रनिंग या जिम के पर्पज से एयर पासिंग सेहो छै। 90 दिन में की? 90 दिन के अंदर, 90 दिन के अंदर यदि इसमें कोई डिफेक्ट एलै। 90 दिन में अगर कोनो डिफेक्ट आयल एहिमे। कलर फेड। हँ, कलर फेड। कलर फेड भऽ गेलै या फिर थ्रेडिंग आबि गेलै, धागा वागा निकलि गेलै, ई सब चीजके तऽ अहाँ अगर कंप्लेन रेस करबै, ईमेल आईडी छै हमर जॉकी के, टोल फ्री नंबर छै, ओतेक भाउचर मिलतै अहाँके ईमेल आईडी पर, फेर से वएह वेबसाइट से अहाँ खरीद सकै छी नया पीस। मतलब अगर अहाँके 90 दिन के अंदर में डिफेक्टेड पीस निकलि गेल तऽ हिनकर ईमेल आईडी का टोल फ्री नंबर छै, ओतऽसँ अहाँ कॉन्टैक्ट कऽ कऽ जे प्रोसेस छै ओहि हिसाबसँ नया प्राप्त कऽ सकै छी। ई हम ट्राई केलहुँ हँ, देखियौ कते बढ़िआँ छै। तऽ ई फर्स्ट फ्लोर है एकर, कते बढ़िआँ इंटीरियर छै एकर। ई अहाँके वुमेन्स सेक्शन आओर एहिमे अहाँके वुमेन्सके पूरा जे इनरवेयर छै से भेट जायत। आओर इनरवेयरके छोड़ि कऽ आओर की सब भेटै छै से देखबै छी ई। टी शर्ट्स के रेंज भऽ गेलै, नॉर्मल यदि घर पर पहिनऽ के लेल लोअर, टी शर्ट्स यूज होइ छै जते भी, से भेट जेतै। ई फीमेल्स में सेहो हर साइज अवेलेबल है अहाँ लग? साइज अवेलेबल छै हल्का। अहाँके लेडीज के ट्रायल रूम फीमेल सब लए सेहो बनायल गेल छनि अलग, कोनो झंझट नहि। अहाँ नीचाँमे मेल्स के छनि, फीमेल अगर अहाँ संगे आबि छी तऽ ऊपर भेज दियौ, या कोइ फीमेल असगर हो आबि छी, सीधा फर्स्ट फ्लोर पर आउ, कियाकि सब चीजमे सब कम्फर्टेबल नहि होइ छै। एतऽ अहाँ आरामसँ कम्फर्टेबल भऽ कऽ अपन शॉपिंग कऽ सकै छी। ई अहाँके किड्स सेक्शन, बच्चा सबके, धिया पुताके जे ऐड केलथि है। आओर ई धिया पुताके एहिमे टी शर्ट सब। ओहो देख सकै छियै। लड़की सब, बच्चा। बच्चा के लेल। छोट बच्चा कते सँ कते साल तक के छै? 4 साल से स्टार्ट हेतै हमरा लगमे, 14 साल तक के लड़की के, बाकी फिर 18 साल जैसे आबै छै, 15-16 साल तऽ अहाँके सीनियर। फिर सीनियर। इनका एकटा जॉबो रिक्वायर्ड छनि। अहाँके केहन आदमी चाही नौकरी लए, से कनि कहियौ। जिनका जैसे जॉकी के जे एक्सपीरियंस स्टाफ यदि हमरा मिल जाए, बॉयज है चाहे गर्ल्स हुए, जॉकी के एक्सपीरियंस वाला स्टाफ, ओ सम्पर्क हो सकै छै। जे नंबर देल रहथिन वीडियो में, ओ हमरा से सम्पर्क हो सकै छै। तऽ जे केओ जॉकीमे काज करै छी आओर मधुबनी, दरभंगा एम्हरका छी या मतलब आ बाहर काज कऽ रहल छी या कतहु छी, कोनो समस्या अइ तऽ अहाँ हिनकासँ सम्पर्क करू देल गेल नम्बर पर, अगर अहाँके नौकरीके आवश्यकता अइ।